मेरी आँखों में, तेरे बिना कटती नहीं दिन और रात में। हाँ वाह है खेत में घास कटी, एकरा तो कत कत नहीं तकली, आइए जाके मिलले जाए छी चुपे चापे आँख जाते पछाड़ी से। रोज सनम तुम तो ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मिलोगे। आह तुम मेरी चाहत हो याद करोगे। क्या है दीदी कर हाथ ये दीदी मैया क्या के अर्जुन छियै? हाँ हमे छियै। मैं गे चिन्हबो नहीं करत रहली, भूत बन के आयल छियै। आब कैला चिन्हब तो भूत बन के माँ ये छौरी के भेष भूषा में छियै। हम कथू बन के आयल छी तो अहीं के लागी ना आयल छियै। तो कैला आयल छियै? कैला आयल छी भेंट करे आयल छी अहाँ से। माँ गे हमर कोई देख लेते ससुराल के तो देख लेती तो की भऽ गेलै, कहि देबै हमर साथी है। हाँ साथी है तैसे छौरी बन के लिया। हाँ छौरी अहे अहाँ तो चिन्हे नहीं पैली अपन आशिक के, आ दोसर कोई केना चिन्हतै? हम तो न चिन्हलियै, ना रहलियै से भूत बन के। छौरी लागै छी ना? छौरी नहीं लगै छै, भूत लगै छियै। भूत लगै छै? हाँ। बाप रे कते केस गड़ी है। अहाँ के भैया भाभी कतऽ गेल? भैया भाभी घरे है। घरे हब ना? हाँ। तो आओ ना एहि खेत में बैठे छियै। ये दीदी एक तो होता है। दीदी अखन तो नहीं आयल है ना? से तो नहीं आयल है। बैठू आया। अहाँ के फोन करे छी तो फोन केला नहीं उठबै छै? एहि लागे नहीं उठबै छै केला कि सब घरे में रही। ए घरे में रही कहियो ना सीधा सीधा कि भूल गेलियै। नहीं अहाँ के कहियो ना भूल सकै छी, लेकिन घरे में रही सब तो केना फोन उठैयै? हमरा तो यहाँ के एते याद अभी हब कि नहीं कि ऐना में हम अपन मुँह देखा जाइ छी तो अहाँ के मुँह देखाइए। हमरो याद अभी तो आप कथी करियै? हमरो पास कभियो रहबो करी मोबाइल कभियो नहीं रही। अहाँ के याद अयते एहने करती हमरा साथे। देखियौ तो छौरी सब बन के आबऽ पड़ी भेंट करला। कोई आइ तक लेना केलकै या? कोई देखलक नहीं गाँव सब में रास्ता सब में? देखल की की टोकल कर नहीं कोई? कते छौरा सब तो लाइनो मारी छलै हमरा। अहाँ के? हाँ बोलू छौरी है। एगो छोरा कत के चल गए छौरी के नंबर दे ना तो हम नहीं कथू बजलियै। आ बैसती तो आवाज चिन्ह लेतै ताहि दुआरे नहीं कथू बजलियै। बैसती तो पकड़ के मारहो लगे। हाँ कते गरम एना कर खोसैबो न करे हबा केहन झोटा ले ले छी से। हाँ आब भेलै, आब कहू हाल समाचार सब केना हवा? बड़ बढ़िया। बड़ बढ़िया साचे? अहाँ के केना अपन बताओ? हमर केहन है पूरे खराब है। है है कथी? कैला कैला अहाँ बिना। नहीं है कोई नहीं अभी कोई हमरा तो डराइयो देलक। हम कुछ कियो अभी अहाँ ना ताकऽ लगली। अहाँ के तो हम कत नहीं कत खोजली आइया जाके मिलली मालूम है। अहाँ के के कहि देलक हमर ससुराल रहियै? यहाँ बिना हम नहीं रह सकै छी, हमरा जोरे चलू। हम केना जेबै? हमरा भूल जाओ, आब हम अपन ससुराल छोड़ के नहीं कतौ जा सकै छी। आब हमर घर दुआर इहे इहे है। हाँ हमरा जोरे नहीं जा सकै छी अहाँ? नहीं। आ कहियो न कत कत? दिल्ली। नहीं आब हम कत कर जेबै दिल्ली? हम दिल्ली फिल्ली नहीं जेबै। एहि के मतलब हमरा अहाँ बिसरि गेलियै? बिसरल नहीं छी तैयो आब भूलबऽ पड़त अहूँ के। हमरो भूलबऽ पड़तै एहन बात कैला बजै छी अहाँ? भूल जाओ आब। भूल से निमन अहाँ जहर के पुड़िया दऽ दू खा लेब टनाक देबर हम ऊपर चलि जायब। केहन बात बजै छी अहाँ? केहन बात बजै छी आ अहाँ केहन बात बजै छी? तो हम कहते ठीके कहली ना, आब अहूँ अपन लाइफ जीउ ना। हम अहाँ बिना नहीं जी सकै छी से हम कहि दै छी पहिले ते। तब हमर शादी हो गेल तब हम कुछो नहीं कर सकै छी। नहीं कर सकै छी? नहीं। काहे हँसुआ तै हम अपन जान दऽ देबै। नहीं हँसुआ तऽ अहाँके कथी होइया? तऽ अहाँ कैला जान देबै? कैला जान देबै अहाँ खातिर? जान प्राण सब दऽ सकै छी। अहाँके लागी हम की की नहीं कैली, कहाँ कहाँ नहीं तकली, तब अहाँ आके भेटली अहाँके ससुराल में। कैला नहीं अहाँ बुझै छी, भूल जाउ ना हमरा। अतबो नहीं अहाँ सोच सकै छी के बड़ निमन लगी अकेले। बड़ निमन कते घास काटे अइली। घास काटे अइली? कते देर से काटे छलियै? कनिया ये के सहेली हमर। अहाँके सहेली? ये जो कथी करी अहाँके सहेली केना जे भऽ गेल? ई ऐजा के नहीं है, घूमते फिरते आयल रहलै या। घूम ऐजा के नहीं तो अहाँ ऐजा कोन सहेली अहाँ बना लेले छी? ना घर से बेसी निकले छी ना कतौ। या ओने उ चौक पर भूजा लाबे जाइत रहल त उहे है। चौक पर भूजा लाबे जाय छै त उहे है साथी है हमर। ये बुझली त कत के साथी अहाँ के कहिया से चिन्ह चौक पर के? त चौक पर अहाँ कहाँ कहियो जाय छियै? जे ओइ दिना ने गेल रहली त एक दिन में लोग के साथी संगत भ जाय है? हां हमर साथी भ गेलै। पागल कहाँ के देखो ये मर घूमो त ये अथी कथी नाम लजाई है। बौक है से? बौक नहीं है, बाजे है लेकिन लजाई यहाँ से। ये हमहू और रहते छी हमर घूमो ना लजाई है। रंग रूप से तो हमरा दोसर फिट लग गए। ये देखे नहीं छी समीज उमीज पहले तो छोड़िए होते ना। ये त कैला ने घर द्वार आबै छियै, जब साथी सहेली है तो घर द्वार आओ ना, भेट घाट नाश्ता पानी कहियो करे आब घरे आबे एते घरे। सुनलियै? हां देखलियै कहलकै त बोलू ना कोनो हमर दावा छी जे अहाँ के लाज लगैया? मौगिया त छी आय, इहे ना अहाँ के बियाह शादी नहीं भेल है। एमहर घूमू ना, ये एमहर घूमू ना, जल्दी जल्दी घास करे ना। हां काटे कि आइला अब कपास्टिंग झाड़ देला संग साथी रहले तो बतियाई। अब साथी आले त कपास्टिंग झाड़बे कि घासो करबा? घरे नहीं काम धंधा देख छे तोहर भैंसुर कमर घूमै छौ कमर नहीं कथि हम जाइ छी मकई ला चल रहले खेत में। ओहो आइला कत ही ठेकाने नहीं जाइ छी खोजी छी ओइ खेत में है कि केना। अहा लेल घास करे जल्दी। हां ठीक है बुआ आब कहियो घरे कि ना? बाऊ बाऊ हम त कहली पकड़ा जेबे त आई की से की भ जतै। बजती कुछो तो ओया ने पकड़ा जेतै, भने नहीं बजलिया। आ कत गेल? के गेले भैया के बोला आब अहाँ चल जाओ, यहाँ गोर लगै छी चल जाओ ना। भैया के गेल बोलबा? हां। ओ बा त हम कोन में आ जाइए? कि माय गे ऐ सब में कहाँ जाय वाला वही में चले जाय वाला। ओइ में चल आते। अच्छा हो अहाँ डराइ छी कैला हम छी नै अइते त कहि देबै अहाँ हमर छौरी एना ओना फलना चिल्ला। अहाँ खाली बाजब नहीं कुछ। हम नहीं बाजब, चाहे जे बीत जाए कंठे दाब देते नहीं बजबी हम। नहीं त एना करू हम चले जाइ छी खेते खेते आ नहीं तन पकड़ा जाए तो अहूँ के दिक्कत होता हमरो दिक्कत हो जाए। नुका के चल जाओ त काल्हि भेटै छियै। हां हां काल्हि भेटब। जाओ जाओ। हां जाओ ना जल्दी। हम एहि दऽ के जाइ छी। हां जाओ जल्दी। कते कते हमरा खोजे पड़े कि जाना गेलिए तोरी के ओइ के दार चल गेल छली मकोई में कथि भेल? गे my गे my. अरे बा के ई गे दैया के रे बा नकली केस है हे कते करे तोहर छौरी बनल है। छौरी बनल ना ये त कनिया जोरे बतियाई छले हमरा कहल के कनिया हमर साखी हब रकर हीरा मचरुआ ई छोरा। हां हे ये के छे के होता ए रे करू कनिया लाला चलू पकड़ के कनिया लाला चल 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 के होते त कोरहीवा कहा के हाय ई के छे से कहता हाय चौरी में इहे भतार सब से मिलाबै छै विदेश में घर वाला के कमाइत कमाइत दे पसीना चुइ छै आ तू एते लाभर चभर कर छै चौरी में आ हमरा कहै छै जे हमर सखी सहेली है। सुनु सुनु आय रुक सुनु कनिया ई कथि करै छ? ई नाम घिनौ लागल की कथि कथि करै छ? कुछो नै। ई कुछो नै करै छ? नै नै तू ही पूछा ई नीक काम करै छ? काल्हि खने जे हमर भाई जे जानती विदेश में तो तोरा की दशा होतो आ हमरा घर परिवार के की दशा होते? हमरा घर परिवार पर समाज के लोग की सोचते से कहता? आज तक ला कोनो चीज के दाग नहीं लागल है घर परिवार पर, ई दाग लगा के धो देत। हम कहलिए नहीं आवे लागी तैयो तू कहलो आवे लागी नहीं आवे, एकर मतलब कथि है? सुना हम कहै छियो गेठरी बान्हि ला जे छलो ह कुमार में मनुष्य छै, मनुष्य बुते गलती भ जाइ छै हम बुझै छियो, ओहि गलती के बार बार दोहराबा न ई ठीक बात न हो। जे छलो कुमार में बिसरि जा। सुन आ तोरो हम कहि दै छियो आइ के बाद जे तू हमरा खेत दिस ले हमरा गांव दिस ले तब वो चमड़ा हम फाड़ देबो। देखते ई छौड़ी के भेष में चुड़ैल बन लड़की के भेष में आबै छै आ हमरा केकरो घर के इज्जत इज्जत होय छै। तोरो बहिन के जे इज्जत इज्जत उछाल देबे त निक होता है से कहता। चल ले ई केस ले, केस ले भग भाग ले। और ही बा कहां के अब तू केना तो अपना आदमी के कहलो है कि लड़की हमर सहेली है तू तो झूठ फूस बोल के हम के जाने के लिए तो यही लागी तोरा बुद्धि हो आ झूठे के थरथराई छा आ इहे बात जे हम कह देबो छोरा के तब तब कोन हालत हो? अबे भैया नहीं भैया के सार बनाबो हम न तो किनको न सोचे छो अपना खानदान के बारे में, कोन घर में आयल छा केना के आयल छा तोरा घर वाला के तोरा भैंसुर के दियादनी के कि रुकू ना कनका बुद्धि छी हम यही तो समझाओ वही समझाइए वही। हम कहै छियै कम से कम ससुरा के बारे में नहीं सोची त नहिरो के बाप मदर के बारे में अभी जे अभी जे चौरी में जो कोई देख ली तो की कहतो फना के पुतो फना के परिवार केकरा जोरे लसर फसर करी त हमरा गांव में चले दित कोई झूठे के पूछे के। सुनो अब के बाद तू घासे करे नहीं आबा तोर दियादनी है तो घास करे तोरा घरे में के काम करा होते होते या फोते नहीं कर चल उठाबे ओकरा नहीं कहबे भैया उठाबा कि नहीं उठाबा ओकरा नहीं कहबा कोई करे गलती करे से पहले सोचित रहला कि काल खानी कोई जान जाती तो की होय। ए गलती कर दे लभर चभर फेर करती केना घर के नाम खराब केना। चुप छोड़ू ई बात सब सुन के हमरा लाज लगिया जा चुपचाप करे चौरी चाचल में लोग इहे करे अभी है बेवकूफ नहीं त अहाँ के कनको न एकरा कनको हम कथि समझै कथि धिया पुता दूध पिया बच्चा जे दूध पिया के समझैया हैं। बाप रे बाप लोक जानती त की हम कहू की कहती नहीं कहते उ त हम ही छल जे चुप छल हम की जान गेलियै कर लपन छपन चुपू न ई बात कानो कान केकरो खबर न होबे के चाही हम समझा देली आई के बाद एहन कोनो बात न होबे के चाही। आई के बाद होती त हम घर से निकाल हमर देवर कथि ओकरा से पहले हम घर से निकाल दे एहन आदमी हमरा नहीं चाही। चलो चलो छोड़ू चौरी में अकेला फरसो पर करत।